गे दैया गे कते मोल है मजबे नहीं करी दम लगा के तो साफ केना हो। माइये कहिए लाओ ना, हम ला दै छी। कैला हमरा हाथ में कोरही फूट गेल है जो त से। तो हम बाजारे चल जाओ माय? जा न, जतऽ जाय के छ ततऽ जा न। एक तऽ आगि लग छी ओहने दिमाग गरम हबा, तू आर कैला करै छ ऊपरी से? नहीं, सामान सब तरकारी सब लिए के छै। जा न, हम थोड़े घर न रहै छी, तू ही रहै छ। अहे खर्चा कनका कह दे कानून में करी है, नहीं तो अफराज सीधा जे मन हो तो से नहीं किन के लेने होई है। मरे जेती गरदन रेती दुनिया से अलविदा। गोली। हाँ चाची। बाबा दाई कतऽ हबा? दादी घरे है। घरे घरे कथी करे हबा दाई? फुर्सत में हबा? फुर्सत में तो है, लेकिन चूल्हे पर कखनी कदी औली छला। कुलमी छला? हाँ। लेकिन हबा घर की? हाँ। जाइ छी कनी हमरा भेंट करऽ के है। चकला घर मारी कते रौदा है, बाप रे। गर्मी। माय नहीं दाई बहिरी खाली पिताइल रहै छी, पुतहु के पित हमरा पर झाड़ छी। आ कैला हम पुतहु पर पित झाड़बै? पुतहु तऽ हमर बेटी हब। बेटी नहीं हबै अहाँ के माय, अहाँ के तऽ सौतीन देखै छी पकड़िया देबो हो। देखियो हे कैला कहै छी, देखली अच्छा मैथिते बाजार दिशा जाइत आ ये ओते रंग बिरंग के साड़ी अपना पेनिया। अहाँ देखियो तऽ केना फाटल पेनने छी आ तैमे कहै छी बेटी तऽ माय के बेटी साड़ी नहीं किन देता? किन देने है ट्रंक ने है नहीं पेन छी। भक ट्रंक में हवा करै छी बुढ़िया। अहाँ के कते दिमाग के हुआ ताता बूढ़ भेली, पुतहु तऽ यहाँ के उंगरी पर नचबै हवा है। कथी बाजै छ तू कनिया? कनिया के हम अपना पुतहु के जे कहै छी से करै। तऽ करै तो होत सबटा काम, लेकिन एहि के मालिक के है? अहाँ के अहाँ के कनिया से पहिले कहू। पैसा पैसा हम नहीं रखै छी कनिया, कतऽ रखबै? हमरा लग पेट के रंग सब नहीं होय तऽ दारू ओकरे दऽ दै छी। वही से तऽ अहाँके पैच लेने है बुढ़िया, पैसा के मालकिनी अपना बनल है, अपना रंड मारे से जिल्ला। आ यहाँ के कहियो मुर्गा के रखबारी में, कहियो दालि उलबऽ लागी तऽ कहियो भैंस चरबऽ लागी पठा दै हब। आ देखैत रहै छी, कहैत रहै हेब कनिया से कह दू माय, कह दू माय, लेकिन अहाँ तऽ अपने छमक छमक कऽ करै छियै। कोनो अहाँ बूढ़ छी बेसी से अभी जुआने छी तऽ ओहिके फायदा उठबैया, बात नहि बुझै छी अहाँ। सही बात कहै छौ हे कनिया, पैसा के सब कार वह करे है आ घर के काम हम करे छी, कैला कि हम हट्टा कट्ठा छी तऽ कहैत रहै छी ला कह दै छियौ, लेकिन एकर मन शायद दोसरे कुछ है नै। दोसरे कुछ कि अहाँ कतऽ बौआइ छी? हे होटल सब में चाचा के रंग बिरंग के चीज आ ओहि बेर में बनेलक चारि आना के मंगलसूत्र, नहीं देखने छियै? देखने छियै, माछ कहलक या भाई बना देलक। भक भाई नहीं साई बना देलक, अहाँ के बेटा बना देलकै। अहाँ ला झूठ बजित होत केला कि अहाँ के तऽ देखै छियै अखनी तखनी नहीं हब कुछ सोना के तै दुआरे। हाँ कन्या, एगो बात हम गौर करै छियै। कथी? पहिले हमर बेटा कुमार ने बियाह नहीं रहे भेल तो जाय जे बाजार तो हमरा लागे मिठाई लेने अबै, झिल्ली कचरी बड़ी सब लेने अबै। मज अभी कनी दिन से बंद लैबो करैत होत नहीं तऽ बहू के होत घर में दऽ दे चोरा कऽ खिया दैत होत। कतऽ बची हे पनिया पनिया कथी कथी लबैत रहै है, हम ओते ताक झाक नहीं करै छी। अहाँ मन के साफ आदमी छी माय, अहाँ किया ने गेली वहन छलकरी मौगी सबके हाल? तब कहे है कि सुबह हम कुत्ता चाटि लेलकै। कुत्ता नहीं आके अपने कनिया चाटि लेलक। हे कनिया, जे नहीं बाजे से नहीं खाए, चुप्पा कहियो खाए है कुछो नहीं खाए है, लेकिन हम तो बजबै, कैला नहीं बजबै? क्यों पहिले चुप ना, हमरा निकल तू तब अहाँ चिचियाब नहीं तऽ लोग कथी लबलिए जाके सिखा देलकी एकरा बा। जा जा कनिया तू आया नहीं, चुप ना हम जाइ छी तऽ बाज कनिका। हे ई उतार दह तब जाइ छी। है हम अपना घर उलैबे नहीं करै छी, हम ननद करे ना दूर की करू, बुढ़ारी में दुखाबा पड़ि गेलै हो हो पकबो करी है। यदि मर कतऽ गेल छली गा? देखै नहि छी कतऽ गेल छलियै। बाजार गेल छली? हाँ। कथी सब लेलियै झोरा में? ये चाउर के आटा ले लिए या मैदा ले लिए, किनका माई के पूरी बना के पठा दे। ए, तो अपना माई के? हाँ। आ माई के पूछलिए कि नहीं? माई के पूछलिए तब चौक पर जाकर सामान ले लिया। माई के बगैर पूछले कोनो काम हम करे छी से? हाँ तो से है, हमर माई जा तक जिंदा है ता तक ओकर बात कर। बहुते लोग अपना साउस के बर्दाश्त करे है, बुझले, दुख दे, लेकिन तू नहीं कर। लेकिन तू दुख नहीं दही हमर जान। हे जानू आ मानू बाद में कर, पहले बोरा पकड़ो आ चलू घरे लक। ना ना धो ले छिए। मारे भारी लोग। आगे बर बर यो कई कई किलो लो लीजिए? 2-2 किलो ले लिए या चीनियो ले लिए कनिका नहीं? बहुत भारी हो। कैला ना मुंह बीच कबै छ गए? आए ओतने अहाँ के ओते भार लगला, हम ओते दूर से आयल त कहाँ हमरा भारी लगलै या? तोहर हाथ गोर मजबूत हो, हम कमजोर है। दैया भोरे भोरे अंडा खाइ छै मर्दाबा। आरो पसरा के हा। कत गेल छलियै? तैसे अहाँ के मतलब? कतऽ गेल छलियै से कोइ जान गेल छलियै ने कतौ, तैसे कहि कैला आ कतौ जाता से पूछ के जाओ, वन मुगी नै छी हम। चार गो अंडा उसन लियो, 2 गो राखि देने छियो। नै खाइ छी अंडा गंडा हम, आइ आरो नै हम अहाँ के पसरै छी, बुझली कि नै? जा हम पनीर लाबऽ बाजार से, आलू मटर पनीर के तरकारी करबै आ बड़का राइस के भात करबै। खा न हो हमरा कथी हम साल 4 दिन से 4 दिन निकल लियो तो फिर आप 2 साल के बाद अयबो। काट देना दादी। रे जो ना अपने कर के खा ली है। आन दिना तो काट दी चली, आई नहीं काट देबिया। हमरा ला बेसी लबर लबर नहीं कर, मतार नहीं हो ऊपर से नीचा तक दाग देबो हो। दादी अब गोर लगी छै, हाथ पाकि जाइत रही, देखी आइ पाकि गेलै है। हमर जो ना पजर जो ना जो ना आई देखी ना, आ रात ना तो घर ना बड़का नाटक होतो, ड्रामा होतो, देखिए। कथी कथी दादी के के सब हेतै? के सब हेतै, के सब हेतै? हम ड्रामा करबै, देखी ना तू। पहिने मोन ने ना बहुत बात छै रखने, केकरो ने सुनबा सकै छियै, लेकिन हर घर परिवार ना सबके सुनैबै। तो ड्रामा करबी जे? नहीं तोहर बाप करतो मतार करतो, आ करे नहीं हूँ मतार, नजर नहीं अभी हूँ मतार करी उसे। ई पैंट कते दिन दल कोई दिन बाजार ने? हमरा नहीं था, मम्मी के था। ढौआ मम्मी ला रही हूँ नहीं? तब कैला बजै छै, तब कैला बजै छै? नहीं बुझ ना, बुझवला नहीं छै। वएह पैसा मतार देलको, वएह पैसा हम नहीं दऽ सकै छलियै, हम अपना हाथ ने मुट्ठी ने नहीं राखि सकै छलियै। आय छै सुध बुध न हौ, मतार के कहबी दाइ के दही ढौआ धरला दाइ अपना मुट्ठी ने काबू ने धरतै, कम कम खर्चा तो से नहीं, से नहीं। तऽ आबै छै खाना मांगे, जानै छियै, जानै छियै कुछ। कैला मारै छै, कैला ओना ओखियाइ छै। तोरा से मतलब खून कऽ देलू बेटा के, खून कऽ देलू, काटि देलू से बजै छै। दाइ छै तऽ ना तऽ मारू नहि सकै छी एक थप्पड़। तोरा छोड़ दे, तोरा नहि मारियौ। जर गिरौ धऽ कऽ भैंस रानी मारबौ नहि। हे, करियै बुझै। तऽ कैला ओना बजै छै, कैला मारलियै ओहि छौड़ा के माय गै? खून कऽ देलियौ, खून। माय, कैला ओना पिता छै, ओकरो मारै छै, एकरो मारै छै, कथी भेल तऽ? कथी भेलौ माय गै? जर गिरौ धो। कथी भेलौ? घुसक, गर्मी के सीजन है, एगो ठंडा लेने अइले है बाजार से, my पर इतना मोह माया रहे तू त लेने अइते। आगे my fridge में के जे फेंटा कक से पीबे त कफ नहीं भ जाता? हाँ रे, रे बाऊ मोमो चाउमिन माउमिन खाइ हो त ओकरा नहीं होई कफ सर्दी, आ हमरा त भ जतै। माये, कैला ओना बोलै छी। के खाइ है? कैला एना आगि उठबै छियै? तू नहीं खाइ छै, मिला खाइ नहीं हो दे। कहाँ खाइ है उ? उ सब चीज सुंघै है, सुंघै के ओहन देह भ गेल है, जो ना दोसर के पढ़ैया हिन हमरा नो। कैला ओना खिसियाइ से पहिने कह। आ रात न होतै डरामा, अभी हम कुछ नहीं कहबै। कैला कथी रात में माय? दादी डरामा कर तू रात में के मम्मी। चुप ना, चुप ना बजै छै। बड़ ओकियाइ छै, कथी भेलौ से कर, दिमाग खराब। आ तू ना ओकियाइ छै, ओनी महा जो बजे काला नै। माय गे। कोनो बूढ़ नै छी भ गेल से तू सब दशा करबे, हम मारबे, हम बर्दाश्त करबो। तोरा मारली वा कथी के दुख देलको हमर घर वाली है से जे जे कही से त करबे करी हूँ। भ गेलै बियाह होय है त सबके बेटा बदलि जाइ है, हमहूँ बुझबै एकटा डमरू का पूत के जनमैली। गई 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 कते नीक हम अपना घरवाली के रहै छी सिखबैत। हमर माय जा तक जिंदा है ता तक उहे गार्जियन रहते, दुख कुछो नहीं दिए। तोरा कथी में घटी कऽ देलको से कहता? उहे तो कहियो ना माय, जब हम गलती छियै त हमरा मुंह में कहू। मुंह में जाबी लगबै छै, एना के झोपै छै। बनि जो कनिया बहुरिया। कुछ नहीं बजबो, कुछ नहीं, कुछ नहीं। जब आ जाके आओ सब तू सब बाज, हमरा ऊपर वाला देख रहा है सब चीज, तोरा सबके हिसाब करते हुए है। हिसाब करते कैलकुलेटर लऽ के बैठल है भगवान। कथी रे, कई दिन आनि दै छै चौक पर? कहिया कहिया तू सब जाइ छै? हफ्ता ने कई दिन जाइ छै बाजार से? पहिने कह हमरा। गई हम अपना घरवाली के ओकरा कहलियै बड़ी तू लग- नहीं, तू हफ्ता ने कई दिन जाइ छै बाजार? 2 दिन। 2 दिन? हाँ, 2 दिन। हमरा लागे कथी आनि छै खैला, कथी आनि छै पेड़ से हमरा कनिका कह। गे दैया, आ हम सब कथी खा ले छी से यहाँ लागे बाजार के सामान ले नहीं आओ? गे दैया, गे दैया, गे देख ले गे कैला गाय गिरे छै। गे बाजार जाइ छै त मुंह हमरा बंद क के जाय त सीख के खाइते हमरा कुछो ने कुछो। लोग हमरा कुछो नहीं कहैया, लोग तोरे दुनू प्राणी के हित हौ, हमर हित नहीं हौ। बा गई कुछो नहीं खाय हे आई। उहे तो। कथी खेतै? पैसा हमरा सब लग बहुत है जे खेबै जे तोरा हम दिया। नहीं हो पैसा? नहीं। 1 लाख के गड्डी की भेलो, की भेलो बता ना। कथी बुझी छी? बूढ़ भ गेलै, दिमाग खुसैक गेलै, ने कुछ याद रहे है। चुप न, कथी बजै छै? कमा के रखने छी, धिया पुता सब है। कमा के रख, खटा के रख, ढो के कारोबार हम करब, मालकिनी हम बनब, हमरा दे धरला। हाँ, मालकाइन बनै छै तो तऽ डाकुआ लगा देबी। हम ना जाने छै, हमरा 1 लाख के गड्डी दे धरला, ना त गाँव ने नगर ने शोर क देबो। तोरा कथी ट्रंक हौ, बक्सा हौ, कथी में धरबे? हाँ, आ एगो ताला चाबी कीन दिया, मारबै ताला आ धरबै चाबी के गला में लटका के। कैला है तोरा खाइ से मतलब हो? चुपचाप या दूरा पर बैठ से मतलब हो? तब भऽ हिसाब गेलै। हिसाब नहीं कर जे भऽ कह दै छियौ। गेलै। भऽ जेतै, बर्बाद छै तो, बुझले? कला नहीं बचतै रे। मारू हम अखने। याय मारे देबी हम जे कह दै छी। मारा गे। दिमाग खराब करने है। माय उठू ना माय, नखरा काट लेलकै, मार के वाला का मार छी। भने भने नखरा, मर जाऊ ना। मोगिया बा मारे। ये my ये भने अथी करैया। ये my उठू ना, ये आब हम दऽ दै तखनी छी से 1 लाख। हम सब सहने। गे दैया गे, देखते हो आज चन के व्यवहार पकड़ लेलकै, कोरही बा कहाँ के त हम नहीं रखबे पैसा कौड़ी, my के दऽ दियौ, हमरा नहीं चाहिए, हम नहीं धर छी कोनो पैसा। चुप, धर दही मिर्गी, कहना पैसा दऽ दै छै ओकरा। कहै छै विशेष नहीं।